खजुरिया के रे ए खजुरिया रे ए गाछी ने बिरछी देखै छी रे छोड़ा खजुरिया रे रे खजुरिया ई तो छोड़ा कुछो नहीं बुझै छै गाछी बिरछी कतौ सुति रहै छै रोड पर घिसिया घिसिया के हमर नाम माटि में मिला देते रे रे एगो बाप सुतल छियै हम आ चिचियनी धेने छौ तोरा। रे भाई सौंसे गौआ के रिजल्ट निकलि गेलै आ तू सुतल छी। गो सौंसे गौआ एलै परीक्षा देला कि सब विद्यार्थी गेलै परीक्षा देला? तो सएह परीक्षा देलकै विद्यार्थी, तो तू जाके देखबी ना। रिजल्ट निकालते मास्टर के हम ओतऽ जाय की करबै? तो मास्टरबे निकालते ना, तू जाके देखी ना के भेलै पास के भेलै फेल। तेहन बाप छी ने कि हमर सबटा सपना चकनाचूर कऽ देलही। तऽ कोन सपना देखै छली? तू नहि बुझै छी, बड़ा आदमी बने के लेल बड़ा सपना देखऽ पड़ै छै। पहिले पास हेबी तब ने बड़का आदमी देखबी। अखन हम बबी शुरुए के लिए कि तू सबटा चकनाचूर कऽ देलही। रिजल्ट जाके देखी गने तऽ चारे झापड़ में तोहर बड़का सपना पार हम कऽ देबो। हम कहै छियौ ने गो बाबू, तू जाके मिठाई के ऑर्डर दऽ दही, एबरी हम पास छियौ। ठीक छै, ठीक छै, जो हाँ, जो एबरी देखी हम पास छियौ, जाइ जो। छियौ मास्टर लग। गो बाबू, हाँ। मिठाई के ऑर्डर दऽ दिए, का तऽ हम पास छियो। हाँ जो मिठाई के ऑर्डर दऽ दै छियै, बड़का पास भेल अभी हम तऽ बुझै छियै। जो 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 हम मिठाई के जोगाड़ करै छियै कि पिटाई के जोगाड़ करै छियै, पास भेल अभी कि फेल अभी से तऽ हमही बुझै छियै ने। जो जो फाजी साहब, यो चार फाजी साहब। ककरा खोजे छी रौ? अहीं के तऽ खोजै छी। आइ रौ, हम चरफासी साहब छियै कि चपरासी साहब छियै? मारबो एक थोपी मुँह। ओ चरफासी नहि रे, चपरासी साहब। हाँ। मास्टर जी कतऽ छथिन? मास्टर जी ऑफिस में अंदर में छथुन। चौथरा नाम पास ठीक छौ। मैं शर्मिंदा हूँ I am, मैं शांत हूँ I am, ठीक छौ पोंगा पास। गो मास्टर साहब प्रणाम। धीरे से बाल ना खजरा बैठ की भेलो? मास्टर साहब रिजल्ट निकलि गेलै। तो पूरा गाँव के रिजल्ट निकाल देलियो, तू कहे छै हमर रिजल्ट नहीं। मार एक चार ना देखे तखे नहीं छी, सुने सुने नहीं छी। सएह ने, तऽ हमरा आरके रिजल्ट निकललै कि नहि? निकलि गेलो, जाके देखी ना बोर्ड देखे नहीं छी गाड़ी में बोर्ड केकर केकर छै, ले देख ले। भुटवा पास, मंगला पास, भुसवा पास, बिरुआ पास, खोची पास, लुचवा पास, गुना पास, फच्चे पास, गोपाल पास, चौथरानंद पास, आरो पहिने हम कहाँ छियै? खजुरिया के नाम तऽ कतहु नहि छै। आरो पहिने हम बुझाइ छै फेरो फाइल तऽ भऽ गेलियै। ओ पहिने तऽ फेर हमरा मास्टरवा फाइल कऽ देलक। हम तऽ बाबूके कहि देने छियै मिठाइ आर मंगा के रखै लए। आब आब तऽ बाबू तऽ हमरा मारने बिगर छोड़तै नहि। अच्छा अखनिए हम मास्टरवा के भेंट करबाबै छियै। अरे मास्टरवा, तू हमरा फेर फाइल कए देले। ताम चमका मारो छोड़ा। 3 बेर से हम फाइल भऽ रहल छियै, एहिके मतलब चौथो बेर हम फाइल भरियै किया? आँय? रे तू कॉपी पर हेगो मुइत के बराबर कर देने छे। कॉपी पर हम हेग मुइत? हम अहाँ से 10 मिनट के जे टाइम लेने रहू, अपना पोखरि कात में जे गेलियै झाड़ा फिरे ले, तू हेग मुइत देलियै नहीं पर। हाँ तो हम की करियो, गेल छली त तू वएह में समय खा गेली, जे एली से लिखी कचरा देखा। अच्छा पहले बताओ, अहाँ कोन क्लास तक पढ़ल छियै? रे? हाँ। तू ई की पूछे छी कोन क्लास में पढ़ल छी? पढ़ल छियै तब ना त आयल छियै रो। हाँ, पढ़ल छियै कोन क्लास तक? रो हम बीए पढ़ने छियै। बीए? हाँ रो। देखियौ अहाँके पढ़ल होइया? पहिले ए होइ छै कि पहिले बी? पहिले तऽ ए होइ छै रो, बीए वो क्लास होइ छै जाहिमे लोग पढ़ि पढ़ि के अथी बनै छै मास्टर सब। नहि नहि, पहिले ए तब बी। अच्छा ठीक छै, पहिले ए तब बी, बुझलियौ तोहर बात, लेकिन तोरा केना नंबर देबौ जब तू कचरा लिख देने छी? तू तऽ अपने देखी तू केहन लिखने छी। कचरा लिखने छी हम। एकोटा तोहर अक्षर चलै नहि छौ। अहाँके पढ़ल होइया? तो पढ़ल होइ छै कि नहि होइ छै, तोहर एकोटा अक्षर चलै वाला छौ मे कह। मास्टर साहब हम बाबू के जवाब देने छियै जे हम पास भेल छियै, अहाँ हमरा कोनो भी हाल में पास कऽ दिया। केना तोरा पास कऽ देबो रो? जन्ना है तन्ना हमरा पास कऽ दिया। अच्छा है। हाँ, हाँ। तोरा से दूटा सवाल पूछो, भऽ जेतौ ना? हाँ हाँ भऽ जेतै मास्टर साहब। तो तोरा हम पास कऽ देबो पूरा। हाँ। अच्छा ई बता, व्याकरण केकरा कहै छै? व्याकरण। रो व्याकरण नहि, व्याकरण। हाँ, व्याकरण। व्याकरण मास्टर साहब बियाह करण कहै छै, बियाह तऽ अहाँके भेल या, बियाहके बारेमे तऽ अहाँ बुझबै। आओर हम बतबै छी करण, तऽ बियाहमे मड़बा सजबै छै, बुझलियै? मंगलसूत्र पहिरबै छै, सिन्दूरदान कऽ कऽ आ विदागरी कऽ कऽ अपना घर लऽ कऽ चलि जाइ छै, एकरे कहै छै बियाह करण। आरो छौरा रौ, तू तऽ बड़ तेज छै छौ, बाप रौ बाप। अच्छा ठीक छौ बौआ, बुझलियो तू व्याकरण केकरा कहल। चल तोरा हम केनाहितो घीच तीर के एहिमे नंबर दे दो, बुझली? हाँ। मन खुश छौ? हाँ मास्टर साहब, और मन बड खुश तो चुप रहो, एकटा और पूछा था पहले। हाँ, एक पूरा कहू। देबे तो तब ने देबो पूरा नंबर। कहू कहू। ई बता कि भूतकाल आ भविष्य काल आ वर्तमान काल केकरा कहै छै? भूतकाल के सवाल तऽ मास्टर साहब हमरा बहुते दिन से होइ छै। हाँ तो कह न रो, तू तो कहै बुझते छी, छै एहिमे। भूतकाल भले अहाँके बेटी से हम बहुते दिन से प्रेम करै छी। रो छोड़ा। ई भले भूतकाल। अच्छा हाँ, भऽ गेलो। आ वर्तमान काल अहाँके बेटी से हम अखन तक प्रेम करै छी मास्टर रो साहब। छोड़ा, तू ई की बैठा रो? हाँ हाँ मास्टर साहब। तो भविष्य काल में तू की करना रो? मास्टर साहब, भविष्य काल में अहाँके बेटी के लऽ कऽ भागि जायब। अच्छा। दूगो धिया पुता है तब ने अहाँके नाना नाना कह। रो छोड़ा रो, तो नाश करना तोरे रे, भाग रे, भाग रे, भाग रे। ई छौड़ा के भूत पढ़ा के पास नहीं करेबे आब हम, आइ सब दिने एकरा हम फेर रखबे। छौड़ा के नाम काटि के हटा देबे हम। बाप रो बाप, ई छौड़ा तऽ हमरा बेटिए पर लाइन मारे छै आ कहै छै कि हमरा पास करा दे भूसकोला वास के। भक। ई जे हमर बाप छै, कहियो चैन के नींद नहि सुतऽ देलक। हम बड़का बड़का सपना देखै छली जगह जगह के, ताहि दुआरे हम भुसकोल भऽ गेलहुँ, सब बेर फाइल भऽ जाइ छी। गोर लागै छियौ गो बाबू। खुश रह, खुश रह खजुरिया, खुश रह। बैठ बैठ बैठ, की भेलौ? की हेतै गो बाबू? आराम, बड़ खुश देखै छियौ तोरा। गे बाबू। हरो, रिजल्ट में की एलो बता न। रिजल्ट में गे बाबू, रिजल्ट में हाँ। की कहियो गो बाबू, उ जे छै मुखिया के बेटा, अच्छा, वो फाइल कऽ गेलै। अरे तू की भेली से कह न। ओ बाबू, की कहियो, उ जे छै सरपंच के बेटा, अच्छा, सेहो फाइल कऽ गेलै। हाँ, तू की भेली? हाँ गई बाबू, उ जे छै अपना गाँव में पुलिस फौजी जे बनले हन, ओकरो बेटा फाइल कऽ गेलै। आओ सार, तू की भेली? हाँ गई बाबू, उ जे छै ड्राइवर, ओकरो बेटा फाइल कऽ गेलै। रे तू की भेली? हाँ बाबू, अपना अपना घर लग नहि छै मुन्ना, मुन्ना झा, सुटकुन सुटकुन जकरा कहै छै, ओकरो बेटा फाइल भऽ गेलै। गौ बाबू, तू की भेली रो? गई बाबू, तू कोन प्रधानमंत्री छी जे तोहर बेटा पास हेतौ? भाग सार, भाग भाग, घर से निकल, भाग भाग भाग, घर से निकल, भाग भाग भाग। हम कोन प्रधानमंत्री छियै? सब हमर 2 किलो मिठाई, 3 किलो मिठाई जे लाभने छलियै गाँव में बांटबै, से सब बुरा देलकै। हे भगवान, हमरा उठा के लऽ चलऽ। नमस्कार। हमर जे वीडियो नीक लागे तो चैनल के सब्सक्राइब करना नहीं भूलबै। आ लाइक जरूर करबै। आ संगे कमेंट शेयर सेहो कऽ देबै आ घंटो के निशान दबा देबै, ताकि हमर समस्त वीडियो जे यूट्यूब पर अपलोड हेतै तऽ अपने सबके तुरंत प्राप्त है। नमस्कार। नमस्कार। आ घंटा के निशान दबाइ लए नहि भूलबै। धन्यवाद। धन्यवाद। नमस्कार।